की बोलै छी आ तोरा पता छौ तोरा बिना हम ना जी सकै छियौ समझली तोरा से प्यार केने छौ तोरा दिलो दिमाग में बसैने छियौ हम तू आसान से बोल दली तू शादी कर के गेली तऽ से लग रह जेबी तोहर दिमाग उमाग खराब भऽ गेल देख सकै छी हम हमर दिमाग खराब नहीं भेल हम तोरा प्यार में पागल भऽ गेलियो आज हम अरे तोरा प्यार नहीं प्यार सकै प्यार ई सब बात खत्म कर देखिए जब हम कुमार छलिए तू कुमार छली तब तक प्यार मोहब्बत चले अब तोर शादी भेलो तो अपन जिंदगी बसा तो अपन घर परिवार अपना पति संगे खुश रह बस हम इहे चाहै छी तोर बियाह भऽ गेलो हम अपन बियाह करब। नाटक नहीं कर सकै छी हम हम कहि दै नाटक छियौ नहीं करै छी तू नाटक करै तू छी अपना घर चलि जो घर वाला नहीं हम जेबो हम तोरा पहिले संगे तो अपन घर बर्बाद कर रहल छै हमरा चक्कर में ये तोरा से हम प्यार केलियो वो भी सच्चा दिल से और तोरा सिवा हम केकरो न बच सकै छी जब अब पागल। तोर अब कुमार में हर लड़का हर लड़की एक दूसरे से प्यार मोहब्बत करते है के मतलब कि ओकरा से लोग शादिये कर लेते है हैं ज्यादा नखरा नहीं कर हम तोरा प्यार से समझा रहल छियो तू चल जो अपना पति के घर वापस चल जो तू ही चली ना तू ही चली ना हर पल कहे चली तू हमरा सनी चली मैं बाप से भी ज्यादा प्यार तोरा से हम करै छी और एक न एक दिन हम अपन दुल्हन बना के तोरा हम अपना घर ल जेब जब हम शादी करबो तो तोरे से करबो नहीं तो वरना हम कुमारे रह जेब भूल गेली ओ दिन तू भूल लिए ना तो ओहि दिन तू कहाँ छलही हैं कहाँ छलही ओहि दिन हम सब दिन तोरा आइ तू साथ दोसर रहलियौ। नाम के मंगलसूत्र पहिर के दोसर नाम के सिंदूर तू कऽ के तब तू हमरा पास तू हमरा से बियाह कर केकरो घर बर्बाद कऽ देलही उ लड़का के की होतै जकरा से तू जिंदगी बर्बाद केलही बियाह कऽ के ओकरा देलही की हेतै नहि तऽ हम नहि जानै छी ओकरा जादे जिंदगी के नखरा बारे में। जादे नखरा नहीं कर के दिलियो आ वापस चल जो अपन पति के घर तू नहीं रखबी हमरा ना तू नहीं तुझे- करबी शादी हमरा हम नहीं करबो आ तू करऽ पड़तौ। आइ के बाद तू हमर नाम भी नहीं ली है बुझी ना अपन रास्ता नापि ले की होतै अब ओहि घर से हम भाग गेलियै ओ हमरा रखतै किया नहीं रखते तू जो गोरधारी पकड़ भी कोई भी इंसान ककरो घर में झगड़ा लड़ा कुछ भी होई भागे है तो सुबह के भूला शाम को वापस होता है तो ओकरा भूला के भूला नहीं कहे हमर दोस्त जो- ठीके कहैया जाओ यार एते समझावे छलै तैयो समझे के कोशिश नहीं नहीं ना करे। समझैया दोस्त समझैयो ओकरा ठीक से समझैयो चल जो भलाई तोरा इहे में तू फेर तू वापस चल जेतो अपना पति के घर तो लड़का दोस्त बर्बाद भऽ जेतै बहुत नहीं बड़ा गलती केलिए कते हमर पति हमरा से प्यार करे छलै भले ही ओकरा दिमाग कम छलै ओ जे कुछ भी छलै हमरा समझे के चाही हमर पति हमरा लेल देवता छलै लेकिन एहि पति के प्यार के हम समझ न पेलिए और एक कमीना के खातिर धोखेबाज के खातिर हम अपन घर उजाड़ के और चलि एलिए एकरा प्यार में पागल भऽ के ठीक छै कंट्रोल करू दोस्त चल जो आ फेर दोबारा हम तू अपन शकल नहीं हमरा देखैया हमार नाम नहीं लिया चल जो हाँ की बस करबै हो गेलै रहे दे चल ठीक छै दोस्त चलू दोस्त हे हे रुक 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 हे यौ जाय कतऽ छी कनी सुनू की कहै छी यौ कनी करू ने कथी सब्सक्राइब अच्छा यौ हाँ कनी दबाउ ने कथी बेल आइकन अच्छा बेल आइकन हाँ हाँ सेहो दबा देलियै अच्छा हाँ यौ हाँ ठीक छै तऽ सब्सक्राइब कऽ देलियै अहाँ बेल आइकन दबा देलियै आ ओहिके आगे कुछ आरो होइ छै ने ओहिके बाद शेयर केनाइ नहि भूलबै और कमेंटो केनाइ नहि भूलबै नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने दीपक उजाला इंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू नमस्कार प्रणाम